गोर लगै छै रामलाल भैया। खूब खुशी रह। आगे। हाँ। गे ई तऽ सरवन डॉक्टर छियै गे। लोक के जे पेट और खराब होइ छलै, दवाइ गोटी जे दै छलै, पानि और जे चढ़बै छलै। हाँ। वही सब शर्मा। मुखिया से ठाढ़ भेलहुँ एहि बेर। मुखिया से खड़ा भेला। हाँ। पुल छाप हमर अछि। पुल छाप। 5 नंबर पर। बना खड़ा भेला। क्रमांक संख्या 5 पर। मैं गे ओहि बेरा कनिया वोट से हारि गेल रहे गे। ए वो अगला बेर। हाँ मैं गे एवरी दावी श्रवण कुमार का आशीर्वाद दही भर घर के लड़का छे, भर घर युवा के छे, सबके दुख बुझते मैं आई गे। एकरा जीतना बहुत जरूरी छे मैं आगे। देखा बाबा तू एहि बेर कमे वोट से तू हारि गेल हँ, एबरी तू बहुत वोट से मत से तू विजय करब। मैं के माथा पर हाथ दही ता। जा। ए फिर तू हमरा दुआर पर अबीर लगा के अभी गोड़ लगेले जो न। श्रवण बाबू गरीब गुरुआ निसहाय का अपने तो सेवा करते छे। जब मुखिया पद में अपने जीतबे, इंदिरा आवास, वृद्धा पेंशन, विधवा पेंशन लजे होइत रहे छे आदमी सबके टेंशन, ओकर टेंशन के दूर करबे अपने से प्रतिबद्धता करियो जनता संग। जी हम 12 बजे राति में अगर हमर जरूरी पड़ते तो हम अहाँ सबके सेवा में तैयार छी, कते पूरा नीक जनता में आदमी तैयार छै। छी, हम कतौ पाछू नहि हटब। 5 साल मुखिया हम नहियो रहलहुँ तैयो जनता के बीच में रहलहुँ, जनता के संग रहलहुँ, जे हुनका दिन राति भेलै हुनकर हम सेवा केलहुँ। ई बात तऽ ठीके छै मैं गे। और करते ई, 12 बढ़िया बजे करतै। रात का ककरो जर लग जेतो। हाँ। आ फोन कर दे, हाँ सरवन जी बाप रे दवा के जरूरी छले, कहला तुरंत फोन काटू हम चलि एलू। मोटरसाइकिल लै छै बेचारा 12 बजे रात के चलि आबै छै। कते नीक आदमी छै, कते दिलदार आदमी छै। ताहि दुआरे कहै छै जनता भगवान सबके एक बेर अपने सब मुखिया पद के उम्मीदवार श्रवण कुमार साहू जी का अपन अमूल्य मत पुल छाप पर अपने सब बटन दबा का भारी से भारी मत से विजय कराबियो। श्रवण जी अपने सबके नौकर बन के काम करते की श्रवण जी? नामो के शर्म। हाँ। ई तो पूरे शर्म के टेक लेते। जैना श्रवण कुमार माँ बाप का कन्हा पल्ला का चारू तीरथ करे न रहे, तैना अपने के पंचायत के संपूर्ण जनता का अपने प्यार के तीरथ करेबे, विकास के तीरथ करेबे और सौहार्दपूर्ण वातावरण के तीरथ करेबे। जात पात का अपने ध्यान नहीं देबे, सब वर्गक लोग का अपने सौहार्दपूर्ण वातावरण में विकास करेबे से प्रतिबद्धता करू जनता संग। ओहिमे कोनो दिक्कत नहीं हेतै सर, जहाँ तक हमरा से हेतै हम सेवा में रहबे हाजिर। बाबा तू एको रत्ती टेंशन नहीं ले, अभी बहुत बहुमत से तू जीतबी। ले मागे अरे बैठू बैठू बैठू, ले चाय बैठ बने बौआ। लिया, चाय बने लिया। ना ना आबै बहुते छी हम। बहुते एखन बहुत सौंसे जवाब छै ने एखन वोट मांगे ला। हाँ ओना तऽ कते पंचायत- लोक के सेवा केलकै है, देलकै है, एते दवाइ अहाँ दारू अहाँ केलकै। सब तऽ वोट देबे करबै। अरे हमरा आ संगे के दिल संगे- खोल। संगे संगे सबसे कनि विनती करबै, सबसे वोटो बाबा देबै हमरा। हमहूँ देबै एते। बटन दाबबै आ लोगो सब देबै, जते हमर लाग भाय कर कुटुम हेतै सब से तोरे बक्सा में वोट जेतै। लिअ। एते दिन दवाई के सेवा करै छलहुँ, दवाई के सेवा तऽ करबे करब, मुखिया बनलाके बाद जे भी दिक्कत हेतै सबटा सेवा करब हम। कोनो भी जय तरहके दिक्कत भगवान, हमरा से जय नहि हैत। भगवान, जय भगवान। देखिए श्रवण कुमार का एक नजर जनता भगवान के कहियो। पुल छाप छी हमर 5 नंबर पर, ई कनि ध्यान रखबै। नहि बिसरबै पुल छाप। पुल छाप क्रमांक संख्या 5 पर। जी जी जी। ठीक छै? जी जी जी। अच्छा अपने घुरल जाओ, अपने कते वोट बढ़िया मांगल जाओ। नाम छै श्रवण जी। श्रवण कुमार। जी जी। जो ने तू विजय कए देबी अबरी, तू अबीर लगा के फेर हमरा दुआर पर कल जोड़े ले अबी जो। हेतै श्रवण जी, हेतै हेतै। आशीर्वाद दियो अपने सब। हेतै हेतै, फेर से। जीतब जीतब अहाँ। खूब दन दनाइत रह, खूब खुशी रह। हेतै। कन सुखू भए के एलै हँ दुआर पर, देखियै ई हँसतै, इएह जीततै। भर घर के छौड़ा छै ना। कोन छाप छियै, नौजे छै, बहुत तगड़ा पार्टी छै, बहुत नीक आदमी छै, लोगों के सेवा दै में बहुत हृदय खोलि के दै छै। भगवान करो कहुना जीत जाओ। जीत जाए कहुना के श्रवण कुमार। हे भगवान, हे माँ भगवती, हमरा दुआर पर ई अबीर लगा के माला पिन के हमरा दुआर पर हँसते आबिय, आशीर्वाद देबो। बाप रे दवाई जे लिखे जो तते हाँ। फिट गए। हाँ। एके चोट में सब ठीक। पाइ रहा कि नहीं रहा? चल हे कहू पार्टनर सबके कहिए शर्माने में कब देते।